आदरणीय दर्शकवृन्द, 2 दिनसँ काल्हि आ आइ जनकपुर धाममे आइ सबतरि पानि पड़ि रहल छै। बहुत दिनसँ पानिके इंतजार छलै, से इंतजार पूरा भऽ गेलै, लेकिन एहि पानिके निकासाके द्वार जनकपुर धाममे नहि भऽ रहल है। ई देख सकै छियै तऽ अखन रमानंद चौकके दृश्य कोन तरीकाके दृश्य छै जे आदमी सबके रमानंद चौके पर खास कऽ कऽ आ जानकी मंदिर जायवला रास्तामे अपनेके कोन तरह पानि जमि गेल छै, पानि निकासाके द्वार नहि भेट रहल छै, से अवस्था छै। एतऽ विकासके बहुत बात होइ छै, लेकिन जहन जे हल्का पानि पड़ि जाइ छै, काल्हि राति आइ राति भरि पानि पड़ि गेलै तऽ ई अवस्था जनकपुर धाममे भऽ रहल छै। से अखन जे वर्तमान अवस्था रमानंद चौकके अछि से अपने सब देख रहल छी जे कोन तरहे गाड़ी सब आबऽ जायमे, तकर बादमे पैदल यात्री सबके सेहो जायमे कोन तरहे असुविधा भऽ रहल छै से ओहि तरफ देख सकै छी। दर्शक मित्र, अखन हमसब चलि आयल छी जनकपुर धाम के 12 बीघा में, जे बहुत प्रचलित 12 बीघा के वर्तमान अवस्था अपने सब देख सक रहल छी। पूरे पानि पानि खचाखच भरि गेल छै, आदमी सब हेल कऽ जाय लए बाध्य भऽ गेल छै। कोन तरह आदमी सब क्रॉस करि रहल छै 12 बीघा के से अवस्था देखियौ। एहिमे पानि पड़ि गेलै, बहुते समस्या भऽ गेलै, एहिमे गाड़ी लऽ कऽ नहि जा रहल सकै छियै ने, फँसि जाइ है गाड़ी। एक बार लऽ कऽ हम गेल छलियै भोरमे, फँसि जाइ है। तहिना जनकपुर के जे अंचल अस्पताल में अखन हमसब चलि आयल छी। जनकपुर अंचल अस्पताल में सेहो पानिए पानि भरि गेल छै, जेना अपने सब देख सकै छी। बहुत बड़ा समस्या है, अतबे समस्या नहीं, हॉस्पिटल के अतेक बुरा अवस्था है सफाई के। हॉस्पिटल तो भन्छन्, खोइ हॉस्पिटल के व्यवस्था छैन यहाँ। तऽ एतऽ देख सकै छी वार्ड नंबर 4 में कोन तरह सड़क के क्रॉस कऽ के पानि जा रहल छै। एकर कमी कमजोरी छै सर, सरकार के रोड उड नहीं बना रहल है, सब रुकल है। ई सब के कमी कमजोरी है, भ्रष्टाचारी नेता सहित हमरा जनतो के कमजोरी है। आदरणीय दर्शक मित्र, ई देखलियै जनकपुर धाम वार्ड 4 में कोन तरह समस्या भऽ रहल छै, खास कऽ के नाला वाला बात आबि रहल छै। दर्शक मित्र, ई 4 नंबर वार्ड में कोन तरह घर में पानि पैसि गेल छै, उनका से बात कर रहल छी। की नाम भेलै सर अपने? हमर विजय नाम, विजय शाह नाम भए गेल। की अवस्था छै सर? एक घर के अवस्था, चौकी पर सुतल छली ओहू पर पानि चढ़ि गेलै। नगर पालिका के आदमी सब साफ अथी भऽ गेल छै। आइ हमसब ओहि देवाल देली ओहू पर अवरोध करल गेलै ओहि सब कि नहि दियौ अहाँ सब, अथी में पोखरी सब है या है वा है, पोखरी के सौंदर्यकरण होतै या कथी कथी होतै कथी होतै, लेकिन हमरा सबके घर में पानि आबि रहल है ओहूसँ मतलब अथी निकलि रहल है। हमसब अपनोसँ करऽ चाहि रहल छी तहूसँ। हमरा सबके काम उम करेला, खाना उना बनबेला, हरेक चीज लागे ये दिक्कत होई कि ई कंप्लेन के लिए एहि के बारे में कंप्लेन केने? कंप्लेन कयने छली तऽ वार्ड अध्यक्ष सब कोई नहीं सुनै छै, ककरो कोनो मतलबे नहीं है। अबै छै जाइ है, निरीक्षण कऽ लै है, देख लै चलि जाइ है, कोनो मतलब नहीं रहै छै, कोनो ओकरा सबके अथिए नहि। आदरणीय दर्शक वृन्द, तऽ ई देखलियै जे जनकपुर धाम में एक दिन पानि पड़लासँ केहन अवस्था भऽ रहल छै। वार्ड नंबर 4 आ वार्ड नंबर 8 के व्यक्ति सब बहुत ज्यादा प्रभावित नजर आयल। वार्ड नंबर 4 में सेहो घर में पानि पैसि गेल छै, तकर बाद में वार्ड नंबर 8 में सेहो आदमी सबके घर घर में पानि पैसि गेल छै। वार्ड नंबर 4 के आदमी सब चौकी पर अपन खाना अपन बच्चा सबके राखि रहल छै, तकर बाद में खाना कतऽ बनेतै खेतै ताहिके सेहो कोनो व्यवस्था नजर नहि आबि रहल छै। प्रत्येक आदमी एतऽ के वार्ड के, तकर बाद में एतऽ के नगरपालिका, एतऽ के प्रदेश सरकार के बारे में सेहो जे ई सब कोनो चाँकि नहि करि रहल छै। ई समस्या के प्रति बेर बेर ई समस्या आगाँ में अबितो कोनो चाँकि नहि दऽ रहल, उपराग कऽ रहल छै। एतबी कहैत कैमरा पर्सन धीरज आ आकाश के संग हम राजेश झा राज, अपन टीवी, जनकपुर धाम।